की कहथुन बाबाजी? बाबाजी कहथिन कि हमरा पोता हौ, कते दिन के बाद एलो है, कहियो तोरा सब भेंटो नहि करै छियै। अच्छा, तऽ अहीं आबि गेलियनि भेंट करऽ बाबाके? हाँ। आँ? हाँ। बाबाजीके नीक लागल भेंट कऽ कऽ? हाँ, नीक तऽ लागल, बहुत नीक लागल। पकड़ू कुर्सी। की अहूँ कतेक दिन के बाद एलहुँ हेँ? हाँ। कतेक दिन के बाद एलियै गाँव के कलम गाछी? पुरका साल आयल छलियै, पुरका साल के बाद फेर एहि बाजी एलहुँ हेँ एक साल पर। ई आनंद छै बाहर मे? हाँ, सबटा देख कऽ नहि, ई आनंद तऽ नहि अछि बाहर मे। ई आनंद नहि नहि छै। अछि। एतऽ आबिये कऽ बड़ा मन के एकदम सँ हाँ, सकून अपन भेट जाइ छै कलम गाछी मे आबि कऽ ने। अपन गाम घर के अपन सभ्यता कल्चर सबटा निर्माण भऽ जाइ छै, सहिए याद आबि बात, जाइ छै। सहिए बात बचपन के छै। कहानी सबटा याद अबै छै। कलम गाछी मे एबै तऽ वास्तविकता बात छै जे अपन बचपन के कहानी सब किछु आबि जाइ छै। आम बहुत कम छै, कम के मात्रा मे छै। बेल खूब फड़ल अइ, लेकिन बेल तोड़ऽ लए तऽ आब आइ काल्हि बहुत पावर चाहिए। एहि आनन्दके कोनो जोड़ा। एखन शामके बेला अइ एखन, आओर मनमोहक सीन सब छै कलम गाछीके।